नमस्कार मित्रगण, हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ आइ जे छै से हम BPSC टायर 4 के तहत अहाँ सभक बीच प्रैक्टिस सेट लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हेँ। तऽ अहाँ सबके जो नीक लागए तऽ एकरा लाइक, सब्सक्राइब आओर शेयर कऽ दियौ। सब्सक्राइब जरूर कऽ लिअ, कियाकि हम जे वीडियो दै छियै तकर नोटिफिकेशन तुरन्त अहाँ तक पहुँच जाइ छै। आओर शेयर सेहो कऽ दियौ, जे विद्यार्थी तक नहि पहुँचै छनि हुनको तक पहुँच जेतनि, हुनको एहिसँ फायदा भेटतनि। तऽ अहाँ सब जे छै से सुनै जाइ जाउ। हिस्ट्री ऑफ तिरहुत लिखने छथि, तऽ ई जे छै से श्याम नारायण सिंह लिखने छथिन। शिवशंकर झा कान्त सम्पादक मंडलमे छलथि तऽ संकलनक। आरसी प्रसाद सिंह कोन पुस्तक पर साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छलनि? तऽ सूर्यमुखी पर। मैथिलीक उत्पत्ति कहल गेल छै, तऽ ई मागधीसँ भेल छै। राँक उच्चारण स्थान अछि, तऽ ई नासिका छै। हाथ शब्द अछि, तऽ ई जे छै से तद्भव छै। आकृतिमूलक वर्गीकरण होइ छै, भाषाके होइ छै। बाजि उठल मुरलीक रचयिता छथि उपेन्द्र ठाकुर मोहन। चेतन चन्द्रानयनके प्रणयन केने छथि, तऽ ई रामचन्द्र मिश्र मधुकर केने छथिन। तऽ ठीक छै, हम अहाँ सबके एतेक प्रैक्टिस करेलहुँ, अहाँ सब जे छै से प्रैक्टिस करै जाइ जाउ। ठीक।